नमस्कार, हम थिकहुँ प्रकाश कुमार छोटू इमरिया न्यूजसँ। इमरिया जे हमरा सभक नव नव चैनल 2 तारीखके 2 फरवरीके लॉन्च भेल हन। एकटा पैघ गप बता दी ई कवरेजके शुरुआतमे कि फेसबुक 2004मे आयल छल, ओकर जे 16वां जन्मदिन 2 तारीखके भेल हन, ओही हमरा सभक चैनल लॉन्च भेल हन, जकर नाम अछि इमरिया अथवा इमरिया न्यूज। ई कहि कऽ अपने फेर यूट्यूबपर क्लिक कऽ सकै छी। तऽ इएह चैनलक अन्तर्गत हमरा सब आइ एकटा नव कवरेजके लेल अयलहुँ हेँ। माँ माना देवी जे मिथिलाञ्चल विख्यात भऽ रहली यऽ, एखन धरि बहेड़ी कस्बा सह प्रखण्ड, बहेड़ी कस्बा सह प्रखण्डक देवी छलीह, मुदा आब ई दिनानुदिन विख्यात भऽ रहली यऽ फेसबुकके माध्यमसँ, पोस्टके फेसबुक पोस्टके माध्यमसँ किंवा जनश्रुतिक आधारपर ई बेस बहुत रास गतिसँ ई फेमस भऽ रहली यऽ। तऽ आब ई मिथिलाञ्चल विख्यात भऽ रहली यऽ, तऽ आब हमरा सभक फर्ज अछि कि हिनका पर डॉक्यूमेंट्री बनायल जाय। वएह सिलसिलामे आइ ई कवरेज तैयार भऽ रहल अछि। तऽ ई कवरेज आइ माँ माना देवी मन्दिर, जेकि मिथिलाञ्चल विख्यात शक्तिपीठ कहाबैत छथि, विख्यात भऽ रहली यऽ, तऽ हुनकासँ जुड़ल ओहि मन्दिरक सबसँ पहिल पुजारिन बलावती देवी जी, जे हमरा सभक संग थिकीह, हुनका से कैमरामैन सुंजन सुमन सिंह जी से कहबनि कि दादी तरफ रखथिन कवरेजमे। आब हमरा सभक बातचीत हेतनि। तऽ सबसँ पहिले हम दादीके प्रणाम करबनि आ ओहिके बाद आशीर्वाद मांगबनि कि अपने भगवतीके माँ माना एहन शक्तिपीठके प्रथम पुजारिन छियै। माँ माना दरबारमे भारतीय मैथिल ग्रामीण युवा संघ, भारतीय मैथिल ग्रामीण युवा संघ चलि रहल छै, एकटा एहन संस्था जे पिछला 9.5 सालसँ शिक्षा आर आध्यात्मके बढ़ावा देबऽमे लागल छै। आओर इएह संस्थाक नामसँ, जेनाकि कनी देर पहिने कहलहुँ कि इमरिया न्यूज नामक चैनल एलैए, इमरिया नामक संस्थासँ प्रेरित भऽ कऽ इमरिया न्यूज एलैए, वएह इमरिया न्यूजक ई कवरेज भऽ रहल अइ। ई कवरेज अछि माँ माना देवी मन्दिर नामक जे शक्तिपीठ है पीठ अछि आ जाहिमे माँ माना देवी नामक देवी थिकीह, जे माँ माना देवी दर्शन पिंडी दर्शन सेहो कहबैत अछि। तऽ ओहि पिंडी दर्शन के ओहि माँ माना दरबार के सबसे पहिल पुजारिन बलावती देवी जी हमरा सभक संग छथि, हमरा सभक संग छथि। एखन सभक संग मतलब कि जे केओ वीडियो देख रहल छथि सभक के सब गोटे के लेल ई एकटा ऐतिहासिक व्यक्तित्व थिकी। आब हिनका से हम जानऽ चाहबनि, बहुत लोग ओहि शक्तिपीठक बारेमे जिज्ञासा करै छथिन, तऽ सैद्धांतिक रूपसँ फेसबुक पोस्टके रूपमे, जनश्रुतिके रूपमे बहुत लोग बहुत रास गप कहै छथिन। ओकरा इमरिया केस स्टडीके द्वारा जे छै लिखबो करैए, ओकर जाँचो पड़ताल करैए आ इतिहासके जुटेबामे ओरियान सरंजाममे सदिखन लागल रहैए। तऽ वएह क्रममे एखन हमरा लोकनि ई कवरेज बना रहल छी। ई कवरेज पूरी तरह बलावती देवी जी पर छनि आधारित, जे ई मन्दिरके पहिल पुजारिन थिकी, इमरिया द्वारा चयनित प्रथम पुजारिन थिकी। आइ हिनकर पूजा परम्परा जे छै, ओतऽ पूजा करबाक परम्परा, एकटा जानकारी बता दी कि माँ माना देवी नामके जे शक्तिपीठ छथिन, ओ हुनकर पहिल पुजारिन जे एखन हमरा लोकनिके सामने छथि आ हुनके परिवारके पुजारीवला परम्परा चलि रहल छै। आब हिनकर जे पुतोहु छथिन से ओ पूजाके आगाँ बढ़ा रहल छथिन। एहिना परम्परा चलैत रहै, या माँ माना देवीसँ शुभकामना करबनि कि सब मन्दिर बढ़ो, मन्दिरक भक्त बढ़ो आ माँ माना देवी माँ वैष्णो देवी जकाँ सगरो संसारमे विख्यात हेती, इएह शुभकामना अइ। ई शुभकामनाके पीछे खाली टा भावना नहि छै, तर्को छै। केना तऽ एकटा केओ गोटा कहलथि, कोनो समयमे बात भेलै कि पंडित नेहरू ओना तऽ इलाहाबाद उत्तर प्रदेशसँ छलथि, हमरा भारतके अपन देशक पहिल प्रधानमंत्री, मुदा ओ कश्मीरी पंडित छलाह, मतलब कश्मीरसँ छलाह। तऽ एक बेर केओ गोटे अपने गामसँ, राहुल जी जे हमर गामके छथि, वीरेंद्र सिंह जीके लड़का, ओ पुछलखिन कि प्रकाश जी अहाँ सदिखन कहै छियै कि माँ वैष्णो देवीसँ एक कदम आगाँ माँ माना देवीके लऽ जेबाक छै, ई की सम्भव थिक? ओहिपर हम कहलियनि कि महर्षि वाल्मीकि संस्कृतमे रामायण लिखने छलखिन, ओ कहियो सोचने रहथिन कि हमर मौलिक रामायणसँ आगाँ केओ निकलत? कहियो नहि सोचने रहथिन। ओ त्रेतामे लिखलथिन, लेकिन अथी कलयुगमे देखियौ तुलसीदास जीके रामचरित मानस, जेकि अवधिमे लिखल गेल, हिन्दीके बोलीमे लिखल गेल, से एक कदम आगाँ निकलि गेल। तऽ जँ ई सम्भव भऽ सकै छै तऽ ई किएक सम्भव नहि भऽ सकैत अछि कि माँ वैष्णो देवीसँ माँ माना देवी एक कदम आगे जेतीह? एकर प्रमाण हम देलियनि तऽ राहुल जीके बहुत नीक लागलनि, लॉजिकके साथ कहल गेल ई बात। तऽ ई बात थिक। जहिना पंडित नेहरूके चर्चा केलहुँ कि ओ कश्मीरके कश्मीरी पंडित छलाह मूल रूपसँ, आ ओतऽके जब कश्मीरके माँ माना, जब कश्मीरके वैष्णो देवी एते विख्यात भऽ सकैत छथि, तऽ अपन बिहारके, जतऽसँ डॉक्टर राजेंद्र प्रसाद प्रथम राष्ट्रपति छथि, ओतऽके माँ माना, ओ बिहारके माँ माना विश्वविख्यात किएक नहि हेती? तऽ ओहने माँ माना देवीसँ जुड़ल ई कवरेज, जाहिमे आइ मन्दिरक पहिल पुजारिन बलावती देवी जीसँ हमरा सब बात करब। तऽ सबसे पहिले माँ माना देवीके बारेमे परिचय पुछबनि। जेनाकि हमरा सबके बात भेल तऽ ई कहलखिन जे हिनक ससुर जे बौएलाल जी छलथिन, हुनकासँ माँ माना देवी जुड़ल छथिन, हिनकर कुलसँ जुड़ल छथिन। ई ग्राम बगमंडरके जे वार्ड नंबर 2 अछि, जुड़िया अछि, एहिमे जे छै से एकटा विशेष परिवार जाहिसँ माँ माना जुड़ल छथिन। जानकारी के लिए हम बताबी कि माँ माना देवी, जिनका अहाँ सब पहिला जिनका पर वीडियो बनि चुकल अछि, कवरेज बनि चुकल अछि आ यूट्यूब पर लोडो भऽ गेल यऽ, ओ अपने देखब, वएह माँ माना देवीसँ जुड़ल ई ऐतिहासिक व्यक्तित्व जिनकासँ हम ई पुछबनि। ई पहिले परिचय दऽ दी, बलावती देवी छथिन ई। आब हम दादीसँ ई जानऽ चाहबनि कि एखन जे कहलियनि कि बौएलाल जी अहाँके के भेलखिन आ हुनकर माँ माना देवीसँ की परिचय छनि, कनि कहबनि। कथीके? मतलब अहाँके ससुर जी छलखिन, हुनकर की नाम छलनि? हमरा ससुरके? जी। बौएलाल सिंह। बौएलाल सिंह। हिनक ससुरके नाम, दादीके ससुरके नाम बौएलाल सिंह छलखिन। हमरा सबके परबाबा भेलखिन, हमरा सबके परबाबोसँ ऊपर बाबा भेलखिन आ व्यक्तिगत रिश्तामे कही तऽ। आर दादीके जे पतिदेव छलखिन से हमरा सबके बाबा छलखिन, ब्रह्मलीन राम बहादुर सिंह नाम छलनि। आ हुनकर जे बाबूजी छलखिन हुनकर नाम भेल बौएलाल सिंह, जनिकर आर बौएलाल सिंह के बाबू के नाम छलखिन हरि सिंह। आ बौएलाल जी के जे हिनकर ससुर के जे हिनकर जे ददिया ससुर छलखिन हुनकर नाम छलनि अघोरी सिंह। तऽ ई माँ माना देवी बौएलाल सिंह के भेलखिन? मना देवी बहिन भेलखिन। बहिन भेलखिन। फुपारी बहिन। फुफेरी बहिन हाँ, भेलखिन। फुफेरी बहिन। माँ माना देवी जे कौंवारी रूप में, जहिया कन्या छली कौंवारी रूप में ओ शरीर से अव्यक्त भेली, तऽ ओहि समय में ओ ई गाम के ग्राम बगमंडल वार्ड नंबर 2 जे अखन पड़ैया एकर ओ नतनी छलखिन। जेनाकि बहुत रास लोग अपना ममहर अबैया, अपना मामासँ ममहर होइ छै, नानासँ नाना गाँव होइ छै, तऽ ई माँ माना देवीके ई गाम जे अछि, जाहिमे हमसब ई मिथिलाञ्चलक ई गाँव ग्राम बकमण्डल वार्ड नंबर 2 जे अछि, जुड़िया अछि, ई माँ माना देवीके नैहर, माँ माना देवीके नाना गाँव भेल। आओर अखन जे ई दादी परिचय देलखिन कि हिनकर ससुर बौएलाल सिंह, हुनकर फुफेरी बहिन माँ माना भेलखिन कौंवारी रूपमे आओर लौकिक रूपमे। आ वएह जखन शरीर छोड़ि दै छथिन आओर अलौकिक रूपमे एक जुड़िया गाछीके एकटा वृक्ष जे बरगद वृक्ष कहबैत अछि, जकरा कायाकल्प वृक्ष हमरा लोकनि नाम देलहुँ हेँ, वएह वृक्षपर वर्षों धरि रहलखिन। तब फेर गहबर बनलनि। गहबर 2005-6 के आसपास बनलनि आ ताहि बाद ओकरा मन्दिरक रूप देल गेल हन, जे एकटा चदराकरणके रूपमे आइ काल्हि देखल जा सकैत अछि। वएह फोटो वएह वीडियो मे अखन जे चदरावला मन्दिर यऽ से उपलब्ध यऽ। वर्तमान स्वरूप ओहि मन्दिरक, ओहि शक्तिपीठके इएह थिक। तऽ बड्ड नीक परिचय देलखिन। तऽ एहिसँ ई बुझना गेल कि माँ माना देवी हिनका कुलसँ जुड़ल छथिन आ ओहि कुलसँ ई छथि। ई अपना काल्हि धरि हिनका कुलसँ जुड़ल रहलखिन माँ माना देवी, आइ सगरो संसारके भऽ गेली यऽ। तऽ बड़ा नीक लागलनि दादीसँ हमरा सब। आब कहबनि हमरा जे श्रद्धालु लोकनि सब छथि सब बारी बारी आबि जाउ कि दादी सङ्गे कवरेजमे अहूँ सब आबि जायब। सोनू जी, अभिषेक जी, सबगोटा मोबाइलके स्विच ऑफ कऽ लेब या फ्लाइट मोड पे कऽ लेब, तखन आबि जायब। तऽ दादी एहिबेर अथी जे छै, एखन जेना अहाँके उमर जे छै 90 से ऊपर भऽ गेलै, अखन अहाँके उमर 90 से ऊपर भऽ गेलै, तऽ अहाँ भक्ति करैत कते दिन अथी करीब 40-50 सालसँ अहाँ भक्ति करैत हेबै। तऽ एतऽ एलियै शुरूसँ जेना भक्ति केलियै, तऽ अहाँ की विकास देखै छियै? पहिने जे समयमे शुरू शुरूमे पूजा करैत रहियै गाछक रूपमे, कायाकल्प रूप, कायाकल्प वृक्षक रूपमे, बरगदक गाछके रूपमे माँ माना छली, गाछीके रूपमे छलै। गाछी रूपमे छलखिन, गाछी पर रहबे करथिन। कहाँ ई तो के अन्ते के पूजा कलखिन, हुनकर पूजा जे कलखिन से दू दू तीन तीन घंटा पूजा करै छलखिन बैठ कऽ एकदम, बुझलियै? तऽ ओ जे मोनमे सोचने छलखिन से ओ पुजारीके मन पूरा भऽ गेलनि पूरा भऽ गेलनि। तब तऽ कहलखिन, तब ई कहथिन, तब तऽ देवीके हम मन्दिर बना देबै। तब ईंटा आनिके राखि देने छलखिन। वएह लागूपुर से जे छलाह, वएह वएह। दिनेश लाल देव नाम छलै। हँ। हँ, लाग एतऽ उल्लेखनीय दादी बड नीक कहलखिन कि एकटा भक्त जे हमरे ग्राम पंचायत राज समदपुराके इएह गामके बगलमे एकटा गाम छै लागोपुर, ओतेके छलाह, दिनेश लाल देव नाम छलनि, ओ पैघ भक्त, आ वएह ईंटा खसेलखिन। कते दिनके बाद ग्रामीण सहयोगसँ ओतऽ गहबर बनल। तऽ एतऽ सफरनामा देखियौ, सबसे पहिने ओतऽ बनलैए वृक्ष जे छलै, ओकर पूजा भेलै, फेर गहबरक पूजा भेलै आ बादमे ओकरा मन्दिरक रूप देल गेलै। तऽ ई तीन टा जे छै कदम स्टेप बाय स्टेप बढ़लै। बड़ा नीक कहलखिन। तऽ ओहि समयमे वृक्षक पूजा भेलै, फेर गहबर बनलै, तखन आइ मन्दिरक रूपमे छै। अहाँके अगिला पीढ़ी, अहाँके पुतोहु आइ पूजा कऽ रहल छथि। ई तऽ विकसित रूप भेलै। आइ माँ माना एते आगे बढ़ली हन, बच्चा सब जे सब नेना भुटका सब छल, अंडा पोटा सब छल, से आइ बी ए के स्टूडेंट भऽ गेल हन। एहिमे बहुत केओ बच्चा एहन छथि जिनका उम्मीद नहि छलनि कि हम पढ़ब या नीक बनब। आइ माँ मानाके कृपासँ गाँवके शिक्षाके प्रतिशत 40 से 67% भऽ गेलैए। नेट पर जे देखलहुँ तऽ बड़ा खुशी भेल। तऽ अहाँ सभक कृपा छै। अहाँ खुश छियै? बड खुश छी। अहाँके ई विश्वास अछि कि विश्वास। जहिना एखन हम कहलहुँ कि ओ दिन दूर नहि जब माँ वैष्णो देवी से माँ चिन्तपूर्णी सबसे आगाँ जेती माँ माना देवी, तऽ एहिमे कोनो शक छै? काल्हि माँ माना बढ़थिन? मना देवी के कुछ चाहै छै जे हम लो जायब उठा कऽ। ई होइ छै कि पुरोहित जे छलखिन पहिलुका, शिवलाल झा, शिवलाल झा नाम छलखिन। शिवलाल झा कतऽ के छलखिन? सिरवे के छलखिन। सिरवा के। कहाँ के छलखिन से आब ई नहि कहब, ने सुनै छी। हँ हँ हँ, सुनले बात कर। ओ खंती गाड़ल छलै देवी महारानी के, देख खंती गाड़ल छलै ओहिठाम। हँ। हँ। माँ माना देवी मंदिर लग। मंदिर लग खंती गाड़ल छलै शिवलाल झा। शिवलाल झा। आब ई कोन गाँव के छलखिन ई हमरा नहि पता छै, मने ई नाम सुनलियै हन जे खुद गाड़ल छलै। तऽ ओहो भक्त छलखिन? हँ। चलू, एकटा आओर बात बढ़ल कि ओतऽ एकटा भक्त रहथिन शिवलाल झा, जे इएह बहेड़ी कस्बाके छलाह, इएह बहेड़ी प्रखण्डक छलाह, ओहो हुनकर पैघ भक्त छलाह। ई आगाँ शोधक विषय यऽ। एहिपर जखन शोध हैत तऽ अगिला कवरेजमे एहि बारेमे बतायल जायत। बहुत रास जानकारी दादी देलनि। आब हम युवा सबसँ कहबनि कि दादीके बगलमे आबि जेता, बैस जेता। आब एतऽ हम अभिषेक जी उर्फ भैरव जीके बजबऽ चाहबनि कि एतऽ दादीके बगलमे बैसता, हिनका तरफ अहाँ कवरेज करबनि। ई एतऽ जे छनि अभिषेक जी, अभिषेक जीके ई खूबी छनि कि ई साइंसके विद्यार्थी छथि, इंटरमे पढ़ै छथि, मैथमेटिक्ससँ छियै, बायोलॉजीसँ, मैथमेटिक्ससँ छियै। दादीके दूटा पोता थिक, मनीष कुमार मोनू जी, हुनका चिन्हैत हेबै, सुदामाके रूपमे विख्यात छथि आ अभिनयमे सुदामाके रोल अक्सर करै छथि। हमरा सब जे पहिल कृष्णाष्टमी शुरू केने रहौं, जे आइ माँ माना देवीक विशेष प्रतीक बनि गेलनि, माँ माना दरबार आइ कृष्णाष्टमी चलते सगरो बहेड़ी प्रखंडके 27 पंचायत 80 गाँवमे विख्यात अछि। आब तऽ यूट्यूबक माध्यमसँ, मटका फोड़के माध्यमसँ सगरो मिथिलामे एहि गामक आ माँ माना दरबारक चर्चा भऽ रहल अछि। तऽ ओहने सन मनीष कुमार मोनू जीके छोट भाय आ दादीक छोट पोता हमरा संगे अभिषेक कुमार सिंह छथि, जे भैरवो कहाबै छथि। कुमारी कन्या पूजनके जे प्रथा हमरा लोकनि ओहिठाम अछि माँ माना दरबारमे, ओहिमे शायद बेसी काल भैरवके रूपमे भैरवनाथ जी यानी कि अभिषेक कुमार जी रहै छथि, जे दादीके पोता छथि, अखन दादीके दहिन भागमे बैसल छथि। तऽ हिनका से ई पूछऽ चाहबनि कि दादीके अपने सेवा करै छियै तऽ ई जे छै पारिवारिक रूपसँ करै छियै कि आध्यात्मिको रूपसँ करै छियै? दुनू रूपसँ करै छी। मतलब ई अहाँके बुझना जाइए कि हमरा घरमे बलावती देवी जीके रूपमे एकटा ऐतिहासिक व्यक्तित्व छथिन आ हिनकर अगर पूजा करबै तऽ खाली हमरा दादिए वाला आशीर्वाद नहि भेटतै, एकटा नीक श्रद्धालुओ वाला आशीर्वाद भेटतै, ई यकीन यऽ। आओर अहाँके ई पूजा पाठ केलासँ या माँ माना दरबारमे जे अहाँ अथी दादी सङ्गे पूजामे सम्मिलित होइ छी, ओहिसँ अहाँके पढ़ाइ लिखाइमे की फायदा भेटैए? बहुत फायदा भेटैए कि हुआँ रहै छी तऽ हमरा मोन लागैए आ फेर आबिके तऽ नीकसँ पढ़बो करै छी। दादियो हमरा बाजैत रहैए कि अहाँ पढ़ियौ, अहाँ मन्दिरोमे जाइ छियै, पूजो करियौ, पढ़बो करियौ। मने पढ़ाइ आ पूजा दुनूके बैलेंस राखियौ। जी। आ दुनूके बैलेंस बढ़िआँ जकाँ राखल जा सकै छै। जी, राखल जा सकै छै। तब अथी अहाँ सब पाछाँ आबि जायब, पाछाँ बैस जाइयौ जल्दी। तब दादी से हम ई कहऽ चाहबनि कि ई जे छै तऽ अहाँ हमरा सबके आशीर्वाद दियौन कि हमसब एहिना आगाँ बढ़ी आ गाम आगाँ बढ़े। अपने केलहुँ, आइ अहाँके अगिला पीढ़ी जे छै से पूजाके परम्परा सम्हालि रहली यऽ आ अहिना गाम बढ़ैत रहै, माँ माना देवी बढ़ैत रहथिन। आ काल्हि तक सबसे पैघ छै एकटा अन्त अन्तमे हम ई कहि दी कवरेजके अन्तमे कि अथी सीता जे हमर हमरा लोकनिके माँ सीता जे छलखिन, रामायणक हीरोइन कहियौ, हमरा सबके माँ कहियौ, माँ मैथिली कहियौ, तऽ ओ जे कुमार रहथिन तऽ ओ जाइ छलखिन अपनेके गिरजा देवीके पूजा करै लए, पार्वती जीके कुमारी रूप। तेना एतऽके हम देखै छियनि अपना गामक लड़की सबके जे भगवती पूजासँ कनि कम इंटरेस्ट छै। लड़का सब खूब करै छथिन, लड़की सबके कम इंटरेस्ट छनि। हुनका सबके ई सौभाग्य होबाक चाही। बिरले गाँव एहन होइ छै जतऽ कुमारी देवी रहै छथिन आ ओहि हुनकर पूजा, जेनाकि सीता गिरजाके पूजा करै लए डेली पुष्प वाटिका जाइ छलखिन। तऽ एकटा इतिहास छै, इएह नेपालमे पढ़ै छी, सीता सर्किट छै जगहके नाम, ओतऽ पड़ैत अछि ओ फुलवारी जाहिमे रामजी हुनका सीताजीके मिलन भेल छल आ ओतहि ओ कुमारी देवीके छनि। तऽ हमरा सबके सौभाग्य यऽ कि माँ माना एहन कुमारी देवी हमरो ओहिठाम छथि। तऽ खाली लड़के सब नहि, जे लड़की सब छी सेहो सब नीक पूजा करू ताकि हुनकर करियरक दृष्टिसँ, आध्यात्मिक दृष्टिसँ, मानसिक शारीरिक सब दृष्टिसँ विकास होइ, अपने एकटा नीक व्यक्तित्व बनिके दुनिआँमे, एकटा निखरल व्यक्तित्व बनिके दुनिआँमे प्रकाशमे आबी, इएह शुभकामना। आब अहाँ अन्तमे की कहऽ चाहबनि? माँ माना देवी तरफसँ हमरा लोकनिके की आशीर्वाद देबऽ चाहबनि? आब आशीर्वाद दै छियनि। ई सब गोटा आगाँ बढ़थिन, पढ़थिन, गामक नाम रोशन करथिन। सब चीजमे आगाँ बढ़बै अहाँ सब। चलू, सब चीजमे एतऽ आगाँ हम बढ़बै अहाँ सब, सब चीजमे एतऽ हम आगाँ बढ़बै। दादी हमरा आशीर्वाद देली है, संगमे हम एक लाइन से गना दू कि अभिषेक कुमार सिंह जी छथि दादीके पोता, ओहिके बाद ई सुभाष कुमार जी छथि कुशेश्वर स्थान जे मिथिलाञ्चलके बैजनाथ कहबैत छै ओहिठामके ओहि इलाकाके सुभाष जी छथि जे हमरा गाँवके मेहमान बौआ छथि। ई अपना मोसेरा गाममे, एहि ई गाम हिनकर मोसेरा छनि, एतऽ रहि रहल छथिन। नीक छथि पढ़ऽमे, क्रिकेट, पढ़ाइ आ सङ्गे पूजा पाठ, माँ मानाके पूजा सेहो करै छथि। ई सोनू मंडल जी भेला, ई एखन प्रखंड स्तरक कीर्तनिया भऽ गेला हन आ एकटा नीक सिंगरके रूपमे उभरि रहल छथि आओर इहो माँ मानाके पैघ पुजारी पुजारी छथि आ एखन जे माँ माना मन्दिरके जे प्रबन्धनके काज छै, पूजा प्रबन्धनके, से शुक्रवारी कीर्तनके ई कीर्तन प्रबन्धक छथि सोनू कुमार मंडल जी। आ ओहिके बाद छथि अभिषेक कुमार जी। ई जे छथि ई टेक्नोलॉजीमे कनि विशेष छथि, फोटोग्राफी आर बढ़िआँ करै छथि। हिनकर फोटो माँ मानाके गूगलमे कतेको लोड भेलैए। एखन अगर केओ आदमी गूगल टिपै छथि तऽ हिनकर द्वारा खींचल कतेको फोटो माँ मानाके प्रतिनिधित्व करैत भेटत। तऽ इएह सब सङ्गे हम एक बेर युवक सबके परिचय देलहुँ, अभिषेक जी, सुभाष जी, सोनू जी, अभिषेक जी, हम प्रकाश कुमार छोटू भाईजीए देलहुँ संवाददाताके रूपमे। दादी आशीर्वाद देलियै। ई एक बेर कहबनि हिनका कि ई दादीके दरवाजा अछि, गामक ऐतिहासिक दरवाजा, एक बेर सुंजन सुमन सिंह ई पूरा घुमाके लऽ लेता आओर सङ्गमे पाछाके एक बेर दरवाजोके लऽ लेता, फेर एम्हर मुखातिब भऽ जेता। एक एक बेर बात पूरा छै घुमा लिअ। जे जन्माष्टमी जे होइ छै, जे मनुष्य हँसलथिन वएह ने करथिन। हँ, सब गोटा शुरू केने नहि, रहियै। अहाँ सब हुनका साथ दियौ। हँ बिल्कुल, सब साल पड़ै छै, सब साल उपस्थित रहै छै। नहि ई अहू नहि छोड़े, देवी महारानी कहै छथिन। नहि, हमरा स्थान पर जे पूजा होइ छै से बढ़िआँ। आब ओहि तरहके पहचान भऽ गेलियै। आब कते इलाका भरिमे अहाँके चर्चा होइ छै कि ई जे छै से अहिना मतलब काफी प्रसिद्ध भऽ रहल यऽ आ ओ पूजाके सब करऽके चाही, छोड़ऽके नहि चाही। आब तऽ बाहरोसँ सपोर्ट भेटै छै तऽ होइत रहतै, अपनेके आशीर्वाद रहतै तऽ होइत रहतै। आ ई मतलब वीडियोके माध्यमसँ ई अपने आशीर्वाद देलहुँ, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एते बढ़िआँ समय देलियै, एहिना आशीर्वाद अहाँके बनल रहै, माँ मानाके आशीर्वाद हमरा सबपर बनल रहै। तऽ आब इएह कहब अन्तमे, जय हिन्द, जय हिन्दी। जय बिहार, जय हिंदी, जय मिथिला, जय मैथिली।